ले लो ले लो ले लो भाऊ की फोटो ले लो। दीवा के भाई है, दीवा के भाई है। डेली डांस करिए। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के, जय सिया राम। अखन भोरे भोरे आबि गेल है पार्सल। ककर पार्सल? तऽ दीभाके पार्सल। ऑफ कोर्स दीभाके पार्सल होतै, कैला कि हमसब तऽ आब पार्सल नहि मंगबै छी। हमरा सबके जगह दीभा लऽ लेने है। कुछो अबै तऽ दीभेके लागी, बेसीसँ बेसी दीभाके लागी अबै है, कम से कम हमरा लागी अबै है। तऽ ई दीभाके खेलैवला सामान है जे बहुत स्पेस खायवला है घरमे। गाइस, यता आऊ न, यता आऊ न तिमी। यता आऊ ल, तिमी नै हेर्ने, यता आऊ। दीभाको टोपी। टोपी पनि रहेछ। मंकी कैप देखी के। इ इले इले इ इले इ इ इ इ इ। दौरा पर्छ। त्यो त हुन्छ, सानो सानो छ पाइप। गेन्द गेन्द खेल्छ दिभा। एउटा चाहिँ अहिले चाहिँ पस्किएको छ। देखलिए अहाँ सब, दीवा के खेलऽवला सामान आयल है। टेंट है, ई टेंटे कहऽ पड़लै, प्ले ग्राउंड टाइपके। ओहि दिन भाट भटेनीमे जे दीवा खेलै छलै बॉल जोरे, ओ पूरा नेटके कवर भेल छलै अगाडि पछाडि सब, तऽ ओहने टाइपके हम मंगा देली, कैला कि देखली हम भाट भटेनीमे बहुते खुश छलै दीवा। तऽ हम कहली, ओ चीज हम घरेमे लाबि दै छी तऽ दीवा हरदम खेलैत रहतै आओर एकदम ओहिमे भूलित रहतै, ताहि दुआरे। गाइस, गाइस, चीज तऽ ले ली, मंगा तऽ ले ली ऑनलाइन से, लेकिन एक बेर सेट करे में दिमाग खराब भऽ रहल है। एते बड़ा लागल छै सेट करऽ में। आ ओकरा देखी की करे, वो सेट करवा रहल है अपना आप के ओहि कार्टून में। घुस घुस घुस, हाँ घुस, तोरा कार्टून में पैक करके लऽ जेबै। की करिए, कुछ तो समझते, बड़का पजल है। मालूम नहीं, यूट्यूब में देखबो करै छी तऽ नहीं समझ में अबै। क्या करूँ मैं, क्या करूँ मैं? वीडियो में वही साइड से कऽ के देखेने है कि देखी देखी, गिर पड़लै, गिर पड़लै। उठ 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 उठ। देखिएगा साहब, हे प्रभु। एते तक सेट कैलियै, लेकिन ओहि साइड, ओहि साइड बिगड़ि गेलै। पता नहि कथी भेलै। ई छोटीके दिमाग नहि लागलै। परेशान भऽ गेलै सब बनते। आ ई तऽ देखियौ, एम्हर घुमै, ओम्हर घुमै। आब बनैते बनैते थाकि गेली, भूख लागि गेलै तऽ कुरकुरे खाइ छी। गाइस, थाकि गेली। दिना दिना। देखो गाइस, दीवा खेल रही है अपने बॉल नेट में। देखो, सेट कऽ देली। आब झुमकी ओहि साइड के कनि मिलाबै है। कन्फ्यूजन छलै, लेकिन कन्फ्यूजन वीडियो देखलकै, हमर तऽ दिमागे काम नहि करै छलै। झुमकी तब मिला लेलकै। दीवा हैप्पी हैप्पी, ये बॉल खेलेंगे हम। तो आ गाइस, अतः से बॉल नेट पर धरबै। देखियौ, ए देखली, खेलहु वाला है। मजा आते हमर दीवा। दिभा इ दिभा इ, हाँ, इ इ इ, बल हाल्ने यसरी इ ए। जिसका हाइटै पुग्दैन। या या ए। गाइस, देखियौ दीभा, देखियौ। दीभा नहीं है ई, दीभा के भाई है। मतलब भाई मतलब हमर नहीं है, हमर बेटा नहीं है, ये हमर दियादनी के है, हमर दियादनी के बेटा है। एक मिनट। अखन एक महीनाके है आओर एतहि है। मन निमोनिया भेल छलै एकरो, तऽ अस्पतालमे एडमिट छलै। एक हफ्ता एडमिट छलै, ताहिके बाद एक हफ्तासँ एतहि है। जाँच, चेकअप आ एकरा सुइया पड़ै छलै तऽ सुइया हमहीँ दै छलियै। ताहि दुआरे एकरा तऽ रखने छलै आओर ओना आइ जेतै। आओर देखियौ ने, ई देख कऽ दीवाके नहि याद अबै है? दीवा एते छोट छलै, देखियौ ने, एते छोटसँ एते बड़का भेलै। बड्ड याद अबैत रहै हमरा छोट, एहन छोट बच्चाके देखै छी तऽ दीवाके बचपना बहुत मतलब एहन छोटके बड्ड याद अबैत रहै। तऽ फेनो हम वीडियो बनेने छी तऽ वीडियो देख लै छियै। ब्लॉग हम बनेने छी, ई फायदा हइ कि हम बूढ़ो भऽ जेबै तऽ हम अपन बच्चाके छोटेवला देख सकै छी। आओर हम सबके ले ले सबके सजेशन ई करबै कि सब गोरा वीडियो बनाकऽ कमसँ कम कोनो सोशल साइटपर राखू, सोशल मीडियापर राखू, ताकि अहाँ बादोमे देख सकी अपन बच्चाके ओ बचपना, ई सब से सब देख सकी। ओहि चीजके बड़ खुशी लगैत रहै। न न बाबू बाबू, एकरा घुमबै छी। एकर मम्मी गेलै हाथ गोर धोअ लए, ताहि दुआरे एकरा हम अभी घुमबै छी। गाइस, नीक लगै है। आ बाबू। ओके साथी सब, तऽ दीभाके खेलौना सेट कऽ कऽ हम निकलि गेली शूटिंग सेट पर, कैला कि कामो तऽ जरूरी है। आब घर ही रहि कऽ तऽ नहि होतै, आइ काम करही पड़तै बच्चाके भविष्यके लागि, अपन भविष्यके लागि सेहो। तऽ चलि गेली शूटिंग सेट पर। गाइस, उसको भी पसंद है, बात फाइनल कर दीजिए, कौन चीज का दिक्कत नहीं है। जाएगा तब ओकर भैया आएगा। हाँ, तुम अच्छे से संभारो। एक्शन। हम लोगों को भी कोई दिक्कत नहीं है। इसका भैया से हमने बात किया तो बोला हमको भी लड़का पसंद है। हाँ, हमार बेटा काट। तऽ अहाँ सब देखली ई शूटिंगके ब्लॉग। ई धोखा सीरियल, मतलब सीरियल कथी कहू, 4-5 एपिसोड छलै धोखा, जे A V I music YouTube channel पर रिलीज भेल छलै, तऽ एहि चीजके शूटिंग छलै गाइज। आओर या तऽ बियाहके सीन भऽ रहल अइ। आओर कलकतिया वालीके देखू। जोड़ जोड़। बेली डांस करिए। हे ओवरलैप के गानी ना तो अच्छे वाला करना, कमर तो क्या जो कहता है ना कर करना। हाँ, रोल, एक्शन। ई बाइक नाचो ना कनी। ये का ये डांस कर। नाचो ना, नाचो ना, या नाचो ना तुम। तऽ अहाँ सब कलकतिया वालीके कमर हिलाबैवला डांस देखलियै। आ पीपीके देखियौ, पीपी हरदम खाली कुछो ने कुछो एहन करिते रहै है, मतलब मस्ती हरदम करिते रहै है। आ जखन ओकरा भूख लागल रहै गाइस, तखन ओ कुछो नहि करत, एकदम शान्त रहत आ मनुआयल रहत। हे मला फेर करा, लड़का लड़की उठ जा। या के बा सोनो हमारा पुकार, लालिया फूल के हार। हाँ बेटा, हाँ बउआ, मुड़ी ऊपर करके फूल फेंक ना। हाँ। ठीक से फेंकी ना। हाँ। कट। लैलो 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 ताऊ की फोटो, लैलो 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 भाऊ की फोटो लैलो। ओतऽ जाओ तो, ओतऽ जाओ तो बेटा, ओतऽ जाओ, ओतऽ जाओ, ओतऽ जाओ, ओतऽ जाओ, ओतऽ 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 जाके डांस। हाँ, ए ला ला, लैलो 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 ताऊ की फोटो लैलो, किस किस किस्सा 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 किस्सा, लैलो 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 भाऊ की फोटो लैलो, किस किस किस, उठो उठो, किस्सा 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 किस किस किस्सा, ये किस्सा किस्सा किस्सा। घर मुड़ी डांस करे ये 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 ये। अरे सैया मरम न जाने, हाय ठंडी रे महीना के, रात भर ये डांस करे, रात भर ये डांस करे, मम्मी का नींद उड़ा के। पापा सो जाएगा आते बत्ती बुझा के। या ला, हाँ, या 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 या, भिरो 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 भिरो। जो जो को जीतने को। या ता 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 ता, ला। कौन जीतेगा? ला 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 ला, आयो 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 दीवा, आयो आयो या, आयो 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 आयो। ए, अरे कुश्ती कुश्ती। बाप रे बाप। ला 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 ला, ए अब हो मारेको। आ हाँ हाँ, हट हट हट, या या, डिजुङ डिजुङ। ओके साथी सब, तऽ बाप बेटी के कुश्ती ई रातिमे जब तक बौआ नहि सुते तब तक चलते रहतै, लेकिन पप्पा एकर तऽ सुति रहै है, हम मात्रे जागै छी रातिके 1-1 बजे तक गाइज। चलू ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। दीवाके बहुते बहुते प्यार देब। Thank you, good night.